हमर देखियो दिए देखियो ने उहे ड्रेस देखियो ने ससुराल के लागी ठीक छै ड्रेस। दूर तोरा के मोटा चोटा बनै छी की कहै छी? गर गर मुखड़े पर काला काला चश्मा, गर गर मुखड़े पर काला काला चश्मा, तवा खुदा सार करे देखन करिश्मा, देखन करिश्मा। लिख लगैया ओके बड़ कही नीक ने नॉन आब कहीं हमरा ओके सही तऽ दिअ ने। हेतै। मोटा छोटा बनबै ड्रेस ने। ठीक छै ने? बड़ नीक पैजामा से- पहिन लेतियै तऽ नहि। पैजामा? हाँ। अरे मिथिलांचल के ड्रेस कुर्ता धोती अखन गमछी के समय में जे पगड़ी। पहिन ओढ़ के जाइ छी तै हे, कहली। धोती कुर्ता गमछी पगड़ी मिथिला के शान छी। ए हमर जान बन जल्दी कर। ठीक छै। म्या म्या गए अपन म्या। ए कथी लए धकरै छी? कोनो काम करल जाइ छै, तू करऽ देबी हमरा कि नहि करबी? कहलियौ कि हमरा कनिया के बहिन जे छै, हाँ, ओकर बरसाइत बैठते। तोरा कनिया के बहिन के बरसाइत बैठता? तकर जिम्मेवारी ठेकेदारी तोरे छौ। एते काम धंधा छोड़ के आया चलि देने छी धोती कुर्ता ई गमछी के पगड़ी बान्हि के। तोही टा बेटा छी हमरा? आँय? मर है युग में मात्रे भेलै जे कनिया के लहरा से अगर किछो चिठियो टाइप के चलि एतौ मैं तो हम बाज नहीं रहबो। अपन घर अंगना दर दुनिया काम धंधा तो छबे केले, लेकिन कनिया के अगर कोनो प्रकार के समस्या हम नहीं सहबो मैं। किया तो सात चूल डाह के बियाह करे छै लोग। सात चूल डाह के हम बियाह केना चाह? आँय? से की कर रही से तो ही हम जानी। तऽ ठाठ बार से बियाह केना छै ने रे। ना, लेकिन एक बात मानबो कहबो, कनिया जे बनि ठनि के हमर जे कतौ जाय लगै छै, जेना लगै छै उ हेमा मालिन रह आ हेमा मालिन के मौसी के नाम कथी छु, तते सुंदर लगै छै ने, हम तऽ गार्डन में नाचे लगै छी। हमरा तऽ एते बात कहली ने, एकोटा ना हमरा सोहाय छौ, बुझली ने? ना। ना, एकोटा गप नहि सोहेलू। धान में हमरा खर भरि भरि जान के भए गेल जे साल भरि खेबही रे दुश्मन रे बिलटौआ, कमे भी ओहिमे खाद हरियरी देबही, जन करबी तब ने 50 मन उपजा के घर में कर देबी तब सोहाय छौ ई धोती या कुर्ता या गमछी या चश्मा। आ मौगी के टीडी पीसी में रवि पेट भरतौ, तू तऽ हमरा उजाड़ि देबे तू मौगी के। नया नया बियाह जे केलिए है, नया नया दुल्हा दुल्हिन छै, हंसी चमस ने कहबै, मुस्कुरेबै ने। ने तू जाइ छी कतऽ से हमरा पहिने कह। ससुराल नहि जाना है तो मौगी के बड़ नहरा पर हिक लगल छौ, टेम्पू पर सिटी पर चढ़ा दे चलि जेतै। बक। चल जन के आगे धान कमबै। टेम्पू वाला देखै छी टोरिया पर ठड़े ये चलू नी ये। भऽ गेलै, भऽ गेलै। उजारन बिलटौआ नहि तऽ हँ। टेम्पू में धरू तब तक। मर मोटा लए कऽ जाइ छै तऽ बक्सा कतऽ लए कऽ जाइ छी? गेनहारी साग कए देने छियै, दालि कए देने छियै, आलू के चटनी कए देने छियै। हमरा लए? खा ले। हाँ। खा लिह। आ नौरी जोगा नौकरनी जोगा खटैत रहिए, हम जाइ छियो टेंडर में नहीं हेबा। कोन काज छी मैं एतबा बनै है तऽ खैया। हे जाइ छा ने तऽ घुरि कऽ नहि आबिह हमरा टा 6 महीना। घुरि कऽ पहिने केना नहि? पता लगा ले ससुरारि में, खाली 4 दिन रही ने तब बुझबी केहन होइ छै। ससुरारि में 4 दिन रहबे, 10 दिन रहबे, चेठारी क्या देबे? टाइम दिख चेठारी क्या देबे? ये हाँ। ये रुकू ना। ताहिमे कते चलती छै? कहीं दे रुकू ना। लिपस्टिक लगबै छी देख लो। बिसरि गेल छलियै, रुकू ना, हाँ, रुकू ना। जल्दी कर। मरे दवाई टेम्पू पर धाबै छै। रे मगिया हमार रे बिलटौआ हे गो, यही ना केना जेतै की कहतै सब गो माता बाप बस्ता ले लेने छै, आज का मोटा ले लेने छै। रे हमरा किछो छै की रे? अरे एकरा दही लाज दही ना एकरा। ई के लए कऽ चीज जेतै। छै, लइया गेलै तऽ की भऽ गेलै? के माथा पर लेतै हमर बेटा? माथा पर नहि लेतै। ये रुकू रुकू। तोरे टा बेटा छियौ। ए, तू एते एते हमरा पर के लगल रहै छी तू? तोरे टा बेटा छियौ। ससुरार वाला बनै छै, 4 दिन रवि ससुरार में तऽ अकछ लग जेतौ, सास ससुर का सार का सर भोज कते बढ़िया दूरा पर खाना। ओए, झूठे झूठे मन सब रे, रे, फूक रे। देलकै। झूठे झूठे बात नहीं कही ना। बैगन के तरुआ भात पर अलग, तिलकोर के चटनी अलग, रामजुगनी के तरुआ अलग, करेला के तरुआ अलग, आ राहड़ के दालि ओहिना निखरल है जेना। कहियो खाना छी ने, खाइ छली ने अपना छिना खाइ छली ने, वएह गप ओतौ बजिह कते कहियो ने देखना रहे कहियो ने। मतलब एहन प्रकार के भोजन सब नहीं दै छै, नहीं है दै छै ने? अहाँके भजन माय वाला। के नजर में ना हमरा ओतऽ जो ना, खिचड़ी भेटैया अहाँके। छोड़ देबो सबटा ओहिना माल बकरी ढाठल रहतो ओहिना खेत पथार में लोग भला केलै अरे चरेतो चल। धान चरेतो हम नहि जेबो तू जो नहि जेबै हमहूँ आज जे बना देने जे खा लिअ कान में तेल लगा सुति रहिय जते काम हेतै ने हम अपन कंप्यूटर से करवा लेबै कंप्यूटर ये वाला कनि देर रुकू ना की हमरा ई बकलेल हा हमरा कोई दूर जाउ ना। मने उजारन हमरा जे जे एकेटा कहै छै बाप मौगी से 14 बेर गप। जा मौगी के बात में 2 साल में तू कलर बना देबी हमरा हैया आबि गेली आबि गेलू एकटा भाला थोल के आ बस अहीं के घर पर हम गाली सता दैती नहीं नहीं लेट नहीं हेतै हैया बस तुरंत आबै छी हँ गुरुजी ई तऽ आनि कऽ 2-3 घंटा से बैठा देलक हन अंगना में जाके देख ने की करै छ ठीके कहैत ह हम देख आबै छी रामलाल के तू हँ, रुक देख, तऽ देख, जल्दी देख एहन एहन भाला हम नहीं कलै छी नहीं एकेटा भाड़ा में तऽ भरि दिना कमाइते रहि जेबो तू खा लिअ अखनी जे बना देने छियौ से हां कान में के तेल लगा सुति रहिय सब काम हम कंप्यूटर से करवा लेबै तू टेंशन नहीं ले यौ रामलाल जी जेबै कि नहि 3 घंटा से अहाँ टेम्पू आनि के बैठवा देने छियै दै नहि छियै अरे ओ तोरी हमरा आर के तैयारी में छै बक्सा ते मोटरी राखल छै से नहीं देखै छियै 3 घंटा पहिले क्या फोन कली कि जल्दी आओ हम सब तैयार छियै नहीं बुझलियै समय साल खराब छै काल्हि लगन पाट कथी लगन पाट नहि मेला ठेला छै रिजर्व भए जेतै खातिर पहिने बजा लेलू चलू ने अहाँके अहाँ भाड़ा देब ने यौ भाड़ा देब तऽ 3 घंटा बैठा के टेम्पू वाला के खरीद लेने छियै की है एना बात नहि करू घर वाली के लफड़ा में छै एखन लिपस्टिक अहाँ लगबै 10 छै मिनट एखन में पाउडर तलब तऽ- लगबै छै एखन काजर लगबै छै भैया साड़ी के पिन लगेल भैया सुनै छियै ये टेम्पू वाला खींचिया छै यहाँ है साली के पिन 3 घंटा से बैठल छलियै हैं कनिया यहाँ घर में अहाँ का छै नहि तऽ कनिया के नहि बुझै छै मौगी मेहर के तेल कुड़ लिपस्टिक चिपिस्टिक कनी लहरा जा रहल छै बात बुझू ने अहाँ व्यवहारी के लोग छी कथी के हल्ला होइ छै चलू ने टेम्पू वाला रुकू ना कनि देर बाप रे बाप रामलाल जी एहन भाला हमरा नहि चाही हम छोड़ि के तेल देब हमरा दोसर वाला के तेम देने छै दोसर आदमी के ओकरो हे, भाला लऽ के देबाक छै ने सिटी वाला जो सिटी लागल जो अपन दोसरो पसिंदर छूट जेतो जो कमा गया दू पैसा जो है बुलिया फत्ते बोनी छलै ई हमरा फोन कऽ के 3 घंटा बैठा देलक तोरा दुनू प्राणी के लफड़ा में नहि रह तोर कमाई नहि हेतो भरि दिन गरीब आदमी जो भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै हम पूछै छी एकटा बात हम अहाँके प्रतिष्ठित लोग नहि बुझै छी पतित लोग ते तऽ भाला में कोन पतित हेतै से भाड़ा कहू देब ने मर दे भाड़ा देब की अहाँ तऽ दूटा छोड़ा देलियै हमर भाड़ा दूटा भाड़ा अहाँ दुआरे छोड़ि देलियै दुईटा भाड़ा छोड़ि देतियै तऽ अहाँ एबे करतियै ओते हमरा अथी व्यापारी केरन नहि देखाबू की चलू चलू हमरा 10टा टेम्पू रहे पहिने सब बेच देलियै हमहूँ टेम्पुए मालिक रहियै पहिने 5 मिनट में नहि एबै ने तऽ अहाँ दुनू प्राणी के छोड़ि के हम चलि जायब हेतै हेतै लिए भेल कथी आब लड़ रहल भऽ गेलै काल परसू तक में नहीं एलही तऽ दुनू टा के घर में रह नहीं देबो हम चलि एबै चलि एबै जाय बेर में उजरा दही ना जो न हमरा की खा के छै उजरा दही हम मे नहियो एबो तऽ नहियो एबो कनिया के पठा देबो आ तोहे की करबी ओइ अहाँ ओतऽ की करबै ये तोहे की करबी ओइ छै ना तोहे तोहे ससुरार में की करबी सर कहने जे हमरा अथी मुक्तिनाथ आर घुरा देले तऽ मुक्ति बूढ़ जाय के बेर किछ किछ नहि घोड़ा करऽ जेतै। सकै दै छियै चलू चल काल्हि भेंट घाट के गा परसू तुरंत दिया धान में खड़ हमरा उजरैया ओतऽ धान हमर एकदम झाँपि देनैया खड़ दिन लगुआ नहि तन जे जे कहैया मौगी से से करे तोरा तऽ मौगी टीक पकड़ि कऽ घिसियतो जो ने लहिया पकड़ना गजीदी सावा रामलाल चलल अपन ससुरा या पकड़ना गजीदी सावा दीदी तोहर लगै छियै हँ ए, गीत मे छै कथी कहै छियै देने छी चलू ना अहिना टेम्पू वाला तऽ हम साल छी मन खुशी खुशी जेबै ससुरा ए टेम्पू वाला है ओ टेम्पू वाला ओ डढ़िया वाला बने तो कनिया हमर आय तली डोरिया पकड़ निकलल है गाड़िए में पैर राखलक अने मारे थकिए देखिए अरे बाप रे लावा लावा जल्दी लावा टेम्पू वाला कॉलेज में चली जाए बढ़िया छै और पछाड़ी करा हाँ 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 रोको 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 हो नीक जकाँ धरियौ चलो रुक जाओ हमरा फूल के गलती नहि लगबाक चाही। चलू। चलू। अरे हिया पकड़ नजर दीदी सा। अरे मलाल चल। हे, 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 लाओ। इधर रखू टांग। टांग रखे वाला की स्टैंड स्टैंड अंकल स्टैंड। टांग रखे वाला शेर दिए। अरे चल, हम कभी स्टैंड स्टैंड टांग रखे वाला पता है प्यारी होता है क्या, जैसा मुझे हो गया सबको होता है क्या। और रब्बा ओए ओने माथा ताकन, ओने पछाड़ी में देखी तक यार ड्राइवर की काम जवाड़ी में तक ना दे। एक कौन लाया लगे मन भाया। बहुत गलत आदमी रहे, गाड़ी रोका दे। हे, गाड़ी रोमांस करे वाला तो बस ये है घर द्वार नहीं सकला। गाड़ी भाड़ा में करने के कभी ना दोनों प्राणी पर झुमका सीट में बैठल के दुख सुख रोमांस करे जेबे ने ने हुलक कर देता को दो। ओकरा घर पर न करबा जाके लोमांस आ दुख सुख के बात गाड़िए में करबा। तो गाड़ी में अपन जेबे ना रिलैक्स करे। रिलैक्स करे। ससुराल जैसे ससुराल रे रे बे नहीं जाय छी। एक हम दाबे नहीं देखी कोई बा। मदर के खराब। ओए ठीक है भी बात है यार, नजर के खराब लोग। भाला हम अपने उठबै छी, बुझलक ने कोई जीवन में दुनू प्राणी संग कऽ के राखि देलक गाड़ी में। पाइ नहि दे जेना बजै छी। पाइ नहि दे भाई, जिंदगी में पहले बेर गाली पतलक की। अरे थोड़ा कथी करै छै हमरा आरके हो। कथी चलै छौ, नाको दम कऽ के राखि देने रहै। जा पैसा दे देने दे, जा। आइ के बात करो, गाड़ी वाला तो नहि बैठौ तऽ। एते माथा पैटी वाला आदमी यार। जा चलि जा। कतऽ से टेम्पू कऽ देने छलियै? हँ? कतऽ से कऽ देने छलियै से नहि। बाजारे पे चले। जा जा ये मैं गे मैं ये मैं गे ये की? पूरी का मोटरी यहाँ का जी बक्सा है ना छूट गेलै। पूरी यार वही छूट। ओ टेम्पू वाला रुको हो। हाँ, टेम्पू वाला। ए बाप रे बाप, टेम्पू वाला चल। की बाप रे बाप, तोरा सामान मोटा नहीं उतर करना चाहिए बक्सा। अच्छा हम मोटा की कहै छै जे बक्सा उतारतियै, अहाँ के दिमाग नहीं, अहाँ नहीं उतार सकै छलियै। अरे भाई ससुरा में मान ले हमरा उतना लाज नहीं दिया, हम चल रख लिए टेम्पू में। ससुराल जब लिए तो हमरा प्रतिष्ठा नहीं चाहिए, हम केना के उठा के ले जाबिए। ओ प्रतिष्ठा दुआरे की कहै छै जे बक्सा पूरी तो होता छोड़ देलियै। आय अब हम माय के की कहबै से नहीं जान। बात करे छै यार, लोग ससुराल जाइ छै एकरा दी प्रतिष्ठा ल न काका गो। हाँ यौ। काका गोर बाते लागै। नहीं बुझै छै। खुश रहू, खुश रहू, आनंद रहू। हम तऽ अहाँके पिक्चर बराबर देखैत रहै छी। देखैत रहै छी ने गो। मोबाइल में। अच्छा काका सुन तऽ। ए, आनंद अबै हम छै। सुनू ने। हाँ। हम पूछै छियै एकटा बात कहू तऽ ससुराल एलियै तऽ एहिठिना हमरा प्रतिष्ठा जोगबऽ पड़तै ने एकरा। हाँ एकदम। की सुन लियौ, एकटा बूढ़ वृद्ध आदमी के बात सुन लियौ। आब मान लिअ टेम्पू में चलि गेलै बक्सा या सिंगार के सामान, तऽ हमर एहिमे कोन दोख छै? कोनो दोख नहि। ये पूरी छलैया ने एक मोटा पूरी। अरे टेम्पू छलै। वाला हे। आब कतऽ जाइ छै? ये तऽ चलि गेलै। फोन करियौ तऽ बेर। ओ नहि पकड़ायत। रे, फोन करै छै, फोन करू। नंबर देने रहे। कोन ई नंबर छै? 94। हाँ हाँ यह। मुँह से कहै छै रे ने नंबर दबही ने। 94। हाँ। 1 5 4 5 0। 1 5 4 5 4 टा की 5 टा? अरे 5 टा डाल ना। हाँ हाँ हाँ। 5 टा 0। हाँ। आ 3 आगाड़ी में 2 पछाड़ी में। 3 आगे तब 2। 2 पछाड़ी में। हाँ। बाप रे बा। टेम्पू वाला केहन अकल धुथबा छलै यार। गेलियै सब गलती अहाँ के। हेलो पूरी ने सड़ जाए। हेलो टेम्पू वाला। हमरा गप की करे भेल? दे। आब की कहलियै चल दनाई पड़ियै? बेच के खा गेल छी, हमरा सबके उतार देली आ कहै छी बक्सा पूरी वाला मोटा लऽ के ओए चलि गेलियै। हमरा गप करे दे। हाँ? मोगी अहाँ गप नहीं छी। अहाँके ध्यान कतऽ छलै? टेम्पू वाला उतारि देत कि अपने हेलो उतारि दियै? हेलो हम ओकर घर वाला बाजै छी। हाँ, तऽ घर वाला बजैती तऽ हाकिम बजैती अपने। ए हाकिम ने बजे कहलू पूरी आ हमर बक्सा चलि गेलै तऽ केना करबै आब? हम वापस लऽ कऽ नहि आयब। एकटा भाड़ा देबै में तऽ अहाँ एते हुदत केलियै, आ पुली आ बक्ता लऽ कऽ हम आबी? तऽ एना करू ने, I am request to man. No request to man, कुछ नहीं, हम नहीं आब वापस। एना करू, हमरा कनिया के नाम से पूरी या खीर वही गाम में परस दियो। हाँ नहीं अरे कनिया मर गेल की? ओए मरे छै तब खीरी पूर परसै छै। भकलेल आदमी तब टेम्पू चलबै छौ की? कहियो ने बैना नामे दऽ देतै, कनि देर के लेल हम ओतै अपन अब- बुझ लेबै। बेन पूरी दे दिह, कहियो तोरा गाम हम चलि एबै, टेंशन तू नहीं ले। ससुराल बुझ ले, ससुराल बुझ ले। हाँ ससुराले बुझ लिह। कुत्तो ने बेन तेल पर जे बचल तऽ अपना घर पर हम तब राखि लेबै, अपने खा लेबै। की कहै ई तऽ छै? ओहिना बकटेटिया छलै और बकटेटिये पनी करै छै। हमरा रामलाल नाम छै हमर, से बात बुझि ले बौआ। आ तऽ हम कोनो लाल के नहि चिन्हैतियै से बुझले। कोनो कोर्ट कचहरी के डीएम आ पुलिस से हमरा नहि चिन्हार छै। नहि ये कम पावरफुल लोग छियै। तू दाना ये उ देतै ई बक्सा पूरी वाला मोटा से, नहि तऽ अपन एते कथी बड़ाई करना जरूरी है? कहियौ ने। ए, छोड़ि दे, साधारणीय छलै, हटा। कथी कथी छल ओहिमे? बहुते चीज छलैया। जेना कि? दूगो सूती साड़ी मैला रखने छली, चोरा के यहाँ से पैक लेके कीन के रखने छली। माय लए नेने आयल रही? हाँ। हमरा माय के पिन्हाइ लए नहि देली तैं एना भेलू। हाँ अगाड़ी बढ़। आ बाबू ला जोरे धोती देने चलिए। हमरा बाप के दाय देली नंगी ने कीन के देने छियै, जोड़े धोती बाबू ले आनले, ओतै एना भेलै। चल अगाड़ी बढ़। कि मैं गे गे 1200 में लाठी भौजाई ला कीन के देने चलिए, से ओही में चलैया। नीक नहीं होते ओहि टेम्पू वाला के, नीक नहीं होते। हम तऽ कहै छियै नीक भए जाओ, ओकरा टेम्पू से कार भए जाओ। जेना बजट खसुआ हमरा माय के जेना सतेली। सुक्कल मना की नहिरा चलि आयल छियौ ने, तऽ तू बुझ।